अरे बोझ उठा दिया ना चट चट कहिए। कतऽ गेलै भैया ये असगर ए। दुनिया पर कखन से लादबै? रुसना हाँ ये फड़ गेलियो हाँ आ बी फड़ भाग वाह। गेलियो। हाँ कथी भेलै? ए कतऽ एली? कतऽ दुनू टा तोर हमरा आर कहि एलियो, सुन ना, कथी करै छी तू रे? गाड़ी लादबै ने एको बेर ने गाड़ी लादबै कि गाड़ी पर धान लादबै? गाड़ी पर धान लादबै। उसको ला की तन हम रुक रे, रे तोरो उठा जो त यार। ए, हमरा के उठाइ दे। खाली खाए बेर में 1 किलो मुर्गा देसी असगरा खाइ छी। उठ, तू नहि खाइ छी से? हम खाइ छी तऽ हमहूँ उठेबै ने। ये बौआ एना सुनू कहै छी हे, दू चारिटा बोझ लादि कऽ दए दिअ आ दोसर दिना हमरो जात तऽ उगि जायत। सुनू ने। हाँ। पैसा लगबै लए कहै छै। अहाँ से जे छै से बोझ उगबै भैया ने। तऽ आब की करब, अपन राज काज छै तऽ करैये पड़तै ने। गलत, हमरा आर के कनिया घरे में रहै छै, बोझ उगि के खेत से लए जाइ छै अपने से। सच्चे ये? तऽ कथी? अहाँ के खटबे कुछ केहन गोर चिकन छी अहाँ ये, केहन काम करबै? कारी भए जेतै। ए कथी कहिए ई सब? कहली जल्दी जल्दी उगेले भैया, घुले ने को। उगेलियै, जा जा लए कऽ जा। उठाइए देखी तऽ नहि हतियो रे, जा, गप जा, लगा देल है था। बुझलियै की? हाँ। एहिसँ हम एक दू गो उगि दै छी, अहाँ छोड़ि दियौ। ये की कहब, जहिया से ई बदर खसुआ से हमरा बियाह भेलै हँ तहिया से हमरा दुखो लिखल छै, भरि दिना हम बाधे मे रहै छी। कहू तऽ केहन गोर चिकन छी अहाँ ये? ये बौआ की कहब, जहिया से ई बदर खसुआ से हमरा बियाह भेलै तहिया से हमरा बाध बन के मुँह देखऽ पड़ै छै। हमर बाप के 4 बीघा खेत, लेकिन जान करै छलै कहियो ने हम बाध बन जायब। कह तऽ आब कह केहन घर कते छै? नीक ओकर माय बाप छलै। अरे रुसना रे, कह न। कते खटबै छै हमर भूख बाप मास्टर अहाँके तब आ माय श्याम सेविका। अरे बाप। हमरा घर में आबि कऽ की कहब, ओकर माइयो बाप तऽ छोड़ि दियौ हम, छोड़ि दे ने सब अहाँ चीज। ने बोझू, हम उगै दै छी, छोड़ि दियौ अहाँ। ए कथी भेलै? चलू ने चट चट यौ ने, तऽ उठाउ भैया ने। तो से बता। बोझ उठा दै छी भैया। ए तऽ या न, इहो या ले न। लिअ ने ओतऽ उठा दैयै, ई हम उठा ना लेबै। हमरा रहू ने, हमरा कनि अथी कपार दुखाइ छै, अहाँ लिअ ने, जाउ ने। लिअ। ए रुसना रे, तू टी-शर्ट पकड़ तरी, हमरा उठा दे। अहाँ ने बोझ उठो, अहाँ जे उठबै छियै ने। की कहब अहाँ सब, हम माया उठा दया देबौ। लगैया हमरा पर, आँय? लेकिन हमर हम घर उठा नहि रे देबौ। भौजी जे बोझ उठबै छी तऽ हमरा बड्ड ममत लगै छै। लिअ हम न जाइ छी, लिअ उठाउ ना। आहा, अते भारी बोझ लए जाइ छी अहाँ। तब एहिसँ ओहो। बेसी बेसी भारी हमरा से उगबैत रहै छै। तऽ नहि अरे करी ने, बाप। ओते काम की करै छी? ए सुनू ने। हाँ। अहाँ छोड़ि दियौ, हम सब टी बोझ उगै देबै। तब एना के जे हमर घरो वाला कहतियै। रे रुसना रे, हाँ। जल्दी कर ने रे। भौजी, हे, हाँ। अहाँके देखै छी ने हमरो मामत लागैया, एकटा बोझ हमरो दिअ, हम लेने जायब। मामत लागै छौ कि ममत लागै छौ? ए, मामत लागै छै तऽ की कहै छी? मामत लागै छै, दबैया कहिया जल्दी कर दे रौ। तू कर देबी, हम नहि कर देबै काम। ले ले ले। तोरे टा भौजी छियौ कि हमरो भौजी छियौ? तोरे भौजी छी की? तऽ हैया लिअ ई बोझ, हैया ना ना जाउ अहाँ। लाबू लाबू लाबू। चल रे। रे एकटा गीत सुना ने पार्टनर रे। हम सुनेबा? तऽ सुना न। हम सुनेबो रे। सुना न, देखी तो। कोन गीत सुनेबो रे? दे धान काटऽ चलू अहाँ। धान काटे वाला गीत? हाँ। आगू हो ने रे। बड़ी ए, रे भारी लागै छौ। जतन से हम धान का काटलू, ओहो धान गरी पेर जा रे। सुना रे। ला न रे चट चट रे, ए, तोरे भारी तऽ करो। काम करे ले एलही कि अब गाना आब- गाबै ले एलही रे? इहो धान उठा के उठा। दबाइया हमरा नहि रे। हाँ, हे तऽ हमरे उठा के ले ले रहो। अहू छोड़ा ए रे तोरी। आर तोरी के अहू छोड़ा के लादि देबै हम। मिलो ना। भए गेलै। और लाब दबाओ। आब की लाभ तो हँ? ले चल भाग ले आब कते होतै? रे तोरे के आबै छी कथी लए हमरा खेत चट चट? भैया बोझ उगै देखै छियै ने तोरा दुनू प्राणी का, हाँ। हमरा अंदर अंदर तकलीफ होइत रहै छै। आत्मा पूरे कल्पित अरे रहै छै। तोरी नहि, एना के करना। से बात छलै? तब नहि तब तऽ ठीके छै, ले ठीके छै, हम आब लादि लै छियै, जाइ छियौ भौजी ए? संगे हम लादि लै छियै। आत्मा तऽ केहन तकलीफ होइ छै, ई तऽ बिना सलाइ के आगि लगा आगि देलियै लगा ओकरा घर मे रे। लागि गेलै ने? आब बोझ उगैत रहिया, हमरा के चल लियो, चल रे। हमरा और के काम छै झगड़ा लगेने। हाँ।